रानी, कहिया एना कहिया तक लेना छुप छुप के मिली से कहू तो? आँय? तऽ हम कथी कहब? कथी कहबै? ना अहाँसँ अलग रहै छी ने, हमरा नहि नीक लगैए। ना छुप छुप के मिलै छी, हमरा आओर नहि नीक लगैए। बात करू ने अपना मम्मी पापा से बात करू। रे बाबा, अपना मम्मी पापासँ सबसँ बात केलियै कि सबके सब कोइ राजी है कि। अब अहाँ अपना भैयासँ बात करू ने। हेतै तऽ हम बात करबै। अहाँ तऽ एक महीनासँ कहै छी बात करबै बात करबै, अहाँके मालूम नहि अहाँ बिना हमरा एक पल नहि रहैए कि। अहाँके हाथ पकड़ै छी, हमरा मन करे एक साथ रहती कि। ई हाथ है ने, पूरा शरीर के एक साथ रखती कि। ठीक है माय, बात करै छी। पक्का? हाँ पक्का। प्रॉमिस? प्रॉमिस। प्रॉमिस? प्रॉमिस कहली नहीं। कनी हँसियौ ने। अहाँ बड्ड नीक लगै छी। अहाँ जोड़े हमरा शादी जे भऽ जेतै ने, तऽ हम अहाँके लऽ के हनीमूनमे चलि जायब। कतऽ लऽ जेबै? अहाँ कतऽ जायब? अहाँ जतऽ लऽ जाउ। कतऽ? काठमाण्डू जेबै? नहि जेबै। तऽ कतऽ जायब? आँय, जनकपुर? आगरा जाउ। आगरा? ठीक छै, लऽ जाउ। पक्का अहाँ बात करबै आइके? हेतै। बात करबै ने? करबै। तऽ हम कै बजे आउ? आउ ने जब कहीं। आँय? हम फोन करबै अहाँके। अहाँ फोन करबै? पक्का फोन करब की? हेतै, फोन करबै। ठीक छै, लऽ जाउ। अब अहाँके घर तऽ एहिसँ नजदीके हो गए ने, हमरे दूर जाय पड़तै। ठीक है, तऽ अहाँ जाउ, हम चलि ठीक जायब। छै। आइ मेलामे लेकिन बड्ड नीक लगली ने। आँय, हमरा छोड़िके जायके नहि मन करै। गाँव घरके आदमी सब देखत तऽ फेर कथी करत? कथी समाज देख सबमे रहत। जाउ तऽ हम। जाउ। जाउ। जाउ ने। जाउ। जायब कि नहि? ठीक छै, जाउ। हमरा फोन करबै। रहत। ए दोस्त, बता दा कतऽ गेल छलियै? मेला देखऽ गेलै। केकरा जोरे गेल छलियै तू? साथी छलै। कोन साथी? भैया, एगो बात कहियौ? हाँ, बोल न, बोल, कथी कहऽ चाहै छी? एगो साथी छै हमर के, तऽ ओकर मम्मी पापा हमरा बहुते पसन्द करै छै आ ओ लड़को पसन्द करै छै। ओकरे जोर देखऽ गेल रहली मेला, तऽ ओ कहै छै हमरा जोर शादी करब है ने। तू जकरा मन तकरा से शादी कर सकै छियै? नहि, बढ़िआँ है ताहि दुआरे कहलियै। तोर गार्जियन हो ओ कि हम छी, से बता। तू छै, लेकिन ओहो खराब नहि देखल हमरा से, बहुते माय फैमिली भी देखले छै हमरा मम्मी पापा। तोरा पसन्द हो ओ? हाँ, पसन्द है। तो ओकरा जरे खुश रहि सकै छियै? हाँ, रहि सकै छी। चल तऽ कहीं आबऽ लागे, बात विचार करे लागे। हमरा बढ़िआँ लगतौ तऽ शादी कऽ देबौ, नहि बढ़िआँ लगतौ तऽ नहि। तऽ कहियो अभी तऽ आबऽ लागे। कही। ठीक है, कहै छी। तऽ कहलियौ कथी, आइ घरपट्टी के बेटा आबऽ वाला है। हाँ। ओकरा बैठा के रखिए, हम केना बाजार दिसन जाइ छी, बुझलियै ने? हाँ। ओकरा बैठा के रखिए, ताले हम अबै छी। ठीक हौ? घरपट्टी के बेटा अबै है। हाँ, हेतै। हाँ, ओकरा पैसा दिअ के है, बुझलियै ने? ले, हम जाइ छियौ। हेलो। हाँ, हेलो। सुनू ने। हाँ, बोलू ने। भैया मान गेलै शादी के लागि। कथी, मान गेल? हाँ। कथी कहलक? कहलकै कि लड़का कही आबे लागि, हम पसन्द करब तऽ हमरा पसन्द भऽ जेतौ। आबे लागि कहलकै? हाँ। ठीक छी, ला हम अभी आबै छी, ला। हाँ तऽ। ठीक, ला बाय। सुनील जी, कहाँ छियौ? कथी है भैया, नहि घर? भाड़ा लैके छल कनी। ए, रूम पर टिकट आही छै? हाँ। भैया कहलकै से हम अबै छी बाजार से, रोकि राख लागि। तऽ कते देरमे चलि आयब? चलि आयत किनका दिन, ताले बैठू ने, कहलकै। ठीके है। रोकि राख, ताले हम पानी लेके आबै छी। लेके आउ तनी। चाहो के एक ठाम दूर यार। गोर लगै छी भैया। ए खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। भैया हमी छी, हम छी भैया, हम अहाँके बहन होई। है कोन बहन होय? अहाँके बहन होई छी हम होय वाला। हम अहाँके देखाबऽ एलियै। कथी? हम अपन रूप सूरत। केते बने तऽ 3 फुट। भैया अब की कहू, हम नहीं अहाँके बहिन से बहुते प्यार करै छी। कथी बोलै छियै? प्यार करै छी। आब शादी बियाह तऽ होबे करती, तऽ आब छुपाए वाला बात की है की? कोन बहिन? कतऽ ए? के बहिन? कथी के बहिन? छोड़ू बात सब हटाओ, बुझली कि ना? जते जल्दी होइ छै ओते जल्दी बियाह कर दो। के लागी तऽ बुझ कथी बियाह? केकर बियाह? हमरा अहाँके बहिन के। हमरा बहिन हेबे ने करे। ए सुनू ना, अब उ बात छोड़ू ना, अब बियाह होती तऽ छुपाए वाला बात कथी कहू? हम न अहाँके बहिन ने इहो सब कऽ लेले छियै। कथी कथी? कोन बहिन साला? कोन बहिन रे? ए भैया यो भैया केला पीटा छियो भैया? कोन पैसा? बक बहिन तो कोन घर में चलि गेल? बक नहीं चाहिए पैसा तैसा। भाई तुम सुनीले जी से पैसा ले लो। कोन पागल बहिन तो चलि गेल घर में? बक कोन भाड़ादार तुम घर भाड़ा लगा लेली? भैया पानी पीला ना। चलि गेलै, भगा देलकै हो। ई के रहलै हमरा ना मारि पीट के गेलियै? हाँ के रहले? रूम पटी के बेटा रहले, वो भैया होते। रूम पट्टी के बेटा रहलै? हाँ। अहाँके पहिले से ना कहल? वजीर खस होते। अहाँके दिमाग ना हबे गे? तू अपना भैया लागी हमरा मारि देली? सॉरी। हाँ कथी सॉरी? तू अपना भैया लागी हमरा मारबी गे? हम बजर खसो तभी से कन खियाबे चली कि हमर भैया नहीं भैया नहीं, तो तू अपने वाली गोर पकड़ देता नहीं मार तो हम मार खेली हुआ। तो के रहलू? रूम पटी के बेटा रहले। अच्छा तो तू हमरा रूम पट्टी के बेटा लागी तू हमरा मारबै? तू देख दे कते के जना मार। हैं? आ गया? के आंदू तोरा सब प्यार कर चुके हैं? हैं? तोरा सब कते प्यार कर चुके हैं? हमरा मारबी? हमरा बहन के के मारी है? ओकरा चलते हमरा मार गए? भैया छोड़ दो ये लड़का है। इहे लड़का? ये लड़का है। एहने लड़का से शादी करबी तू? शादी से पहले मार देंगे तोरा। ई क्या हबे अब? और भैया है। भैया? हाँ। शादी से पहले है ना स्वागत करै छी अहाँ सब। हम ना अहाँ सबके घर बियाह करब। तू एहन सा एहन लड़का से शादी करबी? नहीं सुनू ना, हमरा और मार खाए के ना हबे। आधा से बेसी देह हाथ तोड़ देलक हमरा, हम न करे बियाह हुआ। जो जो तोरा शादी नहीं कर तू जो भाग। आ गया तो वही लड़का जो शादी कर दे, शादी से पहले मार छल तोरा। भैया सुन ना कथी भेलै से हम तोरा बताबै छी। हम कुछो नहीं सुनबो बुझले ना। अब मोबाइल लड़का से कोई शादी नहीं होती, जे हम चाहबो ते ते शादी कर। ओकर गलती नहीं। तू चुपचाप जो घर में जो भाग, जो भाग, जे चाहबो ते शादी हो तू जो। बात